मिथिलाके हम खाँटी मैथिलसँ छी। एहि बीचमे लैट्रिन रूम जाम भए गेल रहए, बहुत दिक्कत चलैत रहए, तऽ ई लैट्रिनके हौद बनबै छी सोख्तावला, यथासाध्य जे होइ छै अपन घर परिवारमे। देखै छियै, ई कारीगर लागल छै हौद खुनै लए। कोनो तरहके 5-7 आदमी छियै, 5-7 आदमीके परिवार छै, तऽ कोनो तरहे निर्वाह हेबै। अहूँ सब एहिना हौद खुनायब, लैट्रिनमे ही शौच करब, शौच बदलब, शौचालयमे ही शौच करब, रोड बाटके नहि घिनेबै। एहि दुआरे सरकारके नियम बहुत खराब छै, रोड बाटपर नहि करबै। मिथिलाके छी, मैथिलके छी, एहि दुआरे हम कहि रहल छी, चाहे जतेकके भी छी, एहिसँ बेसी किछु नहि कहब। अहूँ सब शौचालयमे ही शौच करब, रोड बाटपर नहि करियौ। सबके प्रणाम नमस्कार करैत इएह कहब जे घर घरमे सबके जागरूक करू, अहूँ जागृत होउ, बुझलियै? सबके नमस्कार प्रणाम करैत अपन शब्दपर विराम लै छी। जय मिथिला, जय मैथिल।